बजबे लागल? हाँ मंगेलिए और गरीब सुत कर रात में सुतते नहीं, दिन में जागते नहीं, मरते लोग। अरे ठेकाने इधर आ। हां भैया सुत रहो, सुत। बाप रे कते सुतबो कर जा, मुस्कुरेबो करै छै। छठ पर में सी हंसबै छ। अरे सुन। हां भैया दियाद से ले रे रोहित भैया है देखो तू बैठ। एना कर की भैया अभी झोली पेटी सा। ओए बैठ एना हम ही रहिए इंचार्ज। सुना की भैया ई झोली पेटी ठकनो से काम नहीं छै। कोनो बढ़िया सोचल भैया। अपर झट एमबीबीएस पास करना छै हमसे, तोरा मालूम छ? नहीं भैया हमरा नहीं बुझल छल। भैया ए बाला में दम से अंदाज कर कथी अंदाज निकल गया। भैया एमबीबीएस पास करलक भैया। अपर झट एमबीबीएस बुझै छी? नहीं बैठ। अरे सुन की भैया थोड़ा बीमारी के तो हां भैया हमरा जे छै। हां ए बाप रे बाप तोरा आटा के हंसल लोक के मुंह देलो जे हंसे के अखनी हंसल लगबो 3 घंटा हो। सुनिए अभी सुनिए सुनिए नहीं सुन। कैसे चला भैया? देखियौ ने हमरा कनिया के की भए गेल छै, पेट में दुखाइ छै। हां त तोर जिम्मेवारी ने छौ। हां पेट में दुखाइ छौ त का गए आदमी है भाई इसको। हां पेशेंट छै भैया के नहीं भागे। अच्छा ये है ये है इहो छै ई लोग के आयल छै भैया। नमस्कार नमस्कार नमस्कार। 2 घंटा साइड दीजिए इसको। बैठिए सब बैठिए। अच्छा पेशेंट है आप तब बैठिए ना, एना एना करते हैं। अगला ने। हाँ भैया अपना। अरे भाई ये बीमार है, ये बीमार है यार, ये बीमार है भैया। बैठो ना, इसको साइड कर दो यार। तू कहां है? कंपाउंडर है कि झाड़े रे? भैया तो बैठो, साइड कर इसको। भैया भैया बगले डॉक्टर साहब खिसिया जाय छै क्या रे? बैठो। डॉक्टर से की खिसियाई? डॉक्टर छी, डॉक्टर छी। पेशेंट से भेंट नहीं भेल छ। हां तो तोरा मने किसान पूजा पर जो तो जोत देबो पेशेंट का। बड़ा खराब है यार। बैठो बैठो। जुलूम का आदमी। अरे इसको साइड करो। बेवकूफ आदमी तू काम लाएगी यार। अरे एक जो अच्छा खासा गिरियार जी है उसको कंपाउंडर में रखेंगे, तुमको हम भैया भोगले साइड कऽ देलिए। हुआ ना अच्छा यार, इधर बैठ के ठकना। हां भैया तोरा पेशेंट के भाग लगै छ। हां मैया किसी डॉक्टर साहब बिगड़ गया ठकना, लेकिन तू काम लायक नहीं है भैया। कंपाउंडर का सवाल जानता है कितना होता है? जी भैया एक्सरे वाला में से कमीशन होता है, दवा वाला दुकान से कमीशन होता है। हमको देता है तू कि तू जेबी में रखता है और काम लायक नहीं है। इसको कहता है दूर करो। भैया अब पेशेंट ये मेरा क्या है? दिमाग दिमाग है, इसीलिए तो तुम्हारा दिमाग सट गया। ये हैट है, हैट। इंग्लिश नहीं जे बेसी भैया, इंग्लिश नहीं जे बेसी भैया। तो सीख लेती नहीं था तो तू कंपाउंडर में जी आया। अगर कनिया रहेगी तो हम सी या जी रहेगी भैया। अच्छा आप बीमारी हैं, मुंह में तुतना लगा हुआ है। हाँ तो बोलिए ना मुंह सब बीमार छै तब ने तोरा लगा के गेलिए। ऐसे कर लेते हैं आज। कंपाउंडर का जागीर खा लेता है, दूसरा दिन चेकअप करते। मैडम सुनिए, अरे हाँ कते हवा करवा रुका ना, जांच लेबो तोरो मने ठीक है। आप बीमारी हाँ देखने में इतना हवा कट्ठा लगता है, बीमारी किस हो गया? और तो पेट दुखा रहा है तो मरचा इतना खाता है तो नहीं दुखाएगा? मरचा खाता है चाली लगता है माली जैसे, चाली जैसे हो गया। अच्छा इधर आई तभी कहे छै लोग तू हटले रहो, हटले रहो कि तू सटले रहो। हमर बेटी छै, हम एकटा बैठै छै तऽ हमरा डांटै छै, तोहिटा डॉक्टर छै। गप नहि कए सकै छै पेशेंट साहब, तोही गप करबी। ला नीक से देख ना। अच्छा लिए बैठू मैया, देखै छै अहाँ बैठू। आ की बैठबै, ले आइ छै ओतऽ, ले आइ छै ओतऽ। भैया इलाज कर दऽ। हाँ भैया, हाँ डॉक्टर साहब गलती हो गई भैया है, डॉक्टर साहब गलती हो गई, डॉक्टर साहब, डॉक्टर साहब हम रहेगा विद्यार्थी तो हम स्कूल में कहेगा बाप को, सर कहेगा बाबू कहेगा। गलती हो गई डॉक्टर साहब, आप नहीं कर मार करता है मेरे बाप। आप नहीं करबे डॉक्टर साहब, नहीं नहीं नहीं, हाँ बनवाए, हाँ दोस्तों दिन हम मिल जाए। हाँ भैया ले जाओ डॉक्टर साहब। अच्छा ये कान में लगाइए, अपने से लगाइए, भैया के कहिए क्या कहूँ? ओम स्वाय कबूतर नमः, ओम स्वाय कबूतरे नमः, ओम ओम काश्यप। तू हमरा और केना छियौ? कथी छी तू? पंडित छी, वेद पढ़ै छी पतरा। देखबी तऽ देख नीक से नहि दै छौ, तोरा दिन नशा लगल, परसेंट से भेट भए जेतौ। भैया डॉक्टर साहब पिछला याद है। अरे काउंसिल का सर्टिफिकेट हम नहीं लिया है। हमरा की पता भैया? भारत मेडिकल कॉलेज से हम कितना पास किया? हम कितना पास किया है तो क्या निकलिए? पास के लिए यहाँ डॉक्टर साहब पूछै छै एकरा से कते पढ़ल छै डॉक्टर? ओए कते पढ़ल छै मैया? ठकना जी डॉक्टर साहब। हां वेरी गुड, फेंकना is very good boy. इस बार तू लाइन पे आया। आ छाती देखो, आ पकड़ो। कान में लगा यार। ओ माघ मासे हमरा पेट के सब दुख भासे। मैया इलाज भऽ रहल छै, मैया इलाज एना नहि इलाज करै छै। ई कोन डॉक्टर से नहि छै गौ बाप? ए ठगना भागना। ए ले सुन, कुर्सी लगा जे मारै छी। हां हमरा एमबीबीएस पढ़बै में 5 टका देने रही। तोरा लुरि नहि छौ डॉक्टरी करे के, तऽ कथी ला कुर्सी पर बैठली? एकरा कोन बीमारी छै से बुझने छी? कोन बीमारी छै? पेट में बढ़िया से चाली खोता लगेने छै। पेट में चाली खोता लगा देने छै? जी गो बताओ केना करबै? 7 दिन का चाली जे छै से एकरा पेट में बच्चा उत्पादन करै छै। उत्पादन माने बुझै छी? नहि यौ डॉक्टर, हमरा मारै ले बुझै छी? मुलका खोता लगा देलकै। बेटा के जेना बागड़ा में ने खोता लगबै छौ अपना आर के घर में, चाली के एतेटा के खोता छै जते खाय छो हां सब चालिए खा जाइ छै एकरा देह में शक कतऽ से लग तब कहत रहे छै गो ई हमरा अन्हार हो जा भट भट गिरैत रहे छै एकरा नौ साल में सबठे चाली के चलि जेतो हां कितना डेथ डेथ बुझै छी नहीं बुझै छी त बाप के हुड़िया बुझै छी ककरा कहै छै डॉक्टर साहब दे इसको साइड से डॉट पेन का कहै छै डॉट पेन का हां लिखे वाला का तोरा नसीब में लिख के अंदर एकरा इंडोनेशिया करबा पड़तो ककरा कहै छै इंडोनेशिया कहै छै पासपोर्ट बना के इंडोनेशिया चलि जाओ तकरा कहै छै बुझै नहि छी कुर्सी उठबे लाबै छी डॉक्टर पर आपने उठाओ डॉक्टर साहब और इसका शर्ट करो भैया को दे को दे गो बा 5 देश के डॉक्टर छै 5 देश गो की कर छै नहि करै छै हमरा तऽ ताये न लगै छै एकरा असली बीमारी के आप पता चले ई जे छै हां एकरा अल्लाह के चिन्है छै अपने तो मुंह में कर दै छै कंप्यूटर द्वारा फेसबुक द्वारा आ फेंकना रे बीमारी का पता चले हां बीमारी का पता वेरी गुड फेंकना is very good बुआ ए कहलकै की जहने हुका तहने गटा जहने बाप तहने बेटा हमें हमर बेटा छी हम भैया अरे भागा यार नहीं करेंगे ऐसे पैसे ना मुंह में लगबै छै उ कंप्यूटर बुझै छी ए तोरा पता नै बीमारी ठीक है तऽ जवाब देना चल जा दोसरो डॉक्टर लग ले के एना कर एकर बीमारी आधा लाश के ले छोड़ दे अच्छा जाओ भैया इलाज हुआ दियो ना नहीं एकरा मुंह में ग दै छै हमार शरीर खाली किया छै डॉक्टर साहब त कोट पैंट लगेने रहते चश्मा लगेने रहते पहिना उहारे हम हठा काठा किया छै से बुझै छै कंगा रे डॉक्टर साहब बुझै छै बाबरा रे सुनू ना भैया डॉक्टर साहब के पाई के गर्मी छै देर घुसखोरा छै ना देखबै एकरा चल अच्छा ए बाप रे बाप पहले से बीमारी के बिगड़ दे छै तब आबे के ना हीरो नहीं करी तू त भैया आलो तो कस्टमर के भगा दे ओना भूखमरी लगता है सुनना ना सुनना ना और जे छे एकदम मुश्किल से तगड़ा पटा के लोन लिया पेशेंट के तगड़ो तू भगा दे छोड़ दे ऐसे ही पैसा छोड़ दे आप चल ट्रेन में चना भुजा बेचबे यहां बाकी रह गेल ये हां ठीक रहते मर्यादा सा चना भुजा मटर भेजबा बेचबा गुजर साफ फकना is very good boy L customer के भगबै छै त भागने दो भागने दो इतना कस्टमर नहीं चाहिए मुझे कुर्सी लगा मारता है यार एमबीबीएस एमबीबीएस ये कहता है हां तो कथी कहते बीबीएस ककरा दे हमरा नहीं बुझल छै ककरा के अच्छा सुनिए ई व्यापार छोड़ देंगे दूसरा व्यापार करेंगे छोड़िए बढ़िया व्यापार सोची छी आप चलो ई पूरा अच्छा व्यापार क करब सरस्वती माता की जाय कहे में कहे ना दी लड़ में आल आ हंसे रे लगा दे धैले धैले हंसे लगी सरस्वती माता की जैना बीमारियां हम तेना द्वार आ हंसे में बड़ा तेज बन। आदरणीय दर्शक महानुभाव लोग अपने सबसे विनम्र अनुरोध, अपने सबसे मिल के बड़ा खुशी लागल। एक क्षण के छुट्टी नहीं है तैयो पर भी अपने सबके बुलावा पर हम सब एलहुँ। आज जे से क्षमा प्रार्थी मांगे तो अपने सबसे हम विदा भऽ रहलहुँ हँ। आगामी दिन में हम फेर अपने सबसे भेटब, फेर मुलाकात करब। अपने सब महान छी, अपने सबके माया स्नेह प्यार पाबि कऽ हम रामलाल आ नहि तऽ फोकटिया लाल। ताहि दुआरे अपने सब महान छी, अहिना दया माया प्यार करैत रहब। अपने सबके शरण कमलमे साष्टांग दंडवत।